अरे संजीव रे। हाँ भैया। अब रोटी जे पकबैत रही पंजाब में बेलना चकना होते छोड़ देली। सबके ओहि बोरा में धए देने छु। आ चप्पल हमर चप्पलो बोरा में। बाय गॉड रे देखली कते जोर रे मुंह में रंग घोसियल का अपना मिथिलांचल के की सोसाइटी और छै। भैया हमरा बड़ भारी लगै छै, कते भौजी कपड़ा लेने छै एहिमे। अब अखने आ नहि देन। देखियौ, ई कमबै छै कम सम आ टीडी फीसी बेसी छै। घर वाली कनिया धिया पुता नहि छै ताहि दुआरे नहि। कहै छै सियान पूत आ कोदारी बेच लए कऽ सूत। हमरा आर जकाँ बहरिया रहितियै ने। हाँ। तब तोरा पता छै। एकोटा धिया पुता तब पैसा रखबै देखबै। तब ने बाद में काम हेतै। ठीके छै, सुन ना। हाँ। अपना मिथिलांचल के देखली अपन एरिया में ये ही ट्रेन से उतरल ही लोग रंग घसल रंग घसे के शुरू कए देलकै। हम सबसे पहिने अपना कनिया एना कपड़ा खोल के चेंज करे पर मजबूर कए देलकै। सुन ना। हाँ। चल ना हमरे अंगना में कनिया भौजी आर संगे रंग खेला लिया। हमर सायरो आयल छै रे। सायरो आयल छै? हाँ। मजा आबि जेतै तऽ। मजा आबि जेतै तऽ। कहै छै फोन पर हमरा गर्दा गोल कए देने छै। फोन केना रहता तो आब एते हंसै छलै कि भैया बाप रे बाप। हम कुमारी छी, हमरा से बियाह करा दिया। चल ने देखिए सुनिए ई तऽ हम केना के करा देबै। अखनी बियाह वाला बात छोड़ दे, पहले होली में रंग खेलबै तीनू गोरा सर संग, हाँ। तब पसंद पड़ता तब हेतै। ठोके आ नहीं तब ठोके। पैसा टका नहीं लेते तो छोड़ा के हम कराइयो देबै, हमरे हाथ के बात। हम 1 रुपया लेबो भैया, लेकिन 10 लाख मात्र। बक बक लड़ा नहीं दे 10 लाख। रे गरीब के अपना आर के तब ने पंजाब गेलिए कमबै ला। आ एकर बाबू मानता कि नहीं मानता? बाप रे रे संजीव, हम जे डिब्बा में रहिए, हाँ? तो डिब्बा में सबटा होलिये खेले लो। कतऽ जाइ छी? होली ए, खेले। छुट्टी, होली खेले लो। अरे। ए होली में देश विदेश से लोग आवे जे होली खेले लो मिथिलांचल के पावन भूमि पर। परदेसिया धोतिया रंगावई गोरिया परदेसिया। ओ सुन ना। हाँ। काल्हि खिना? हाँ। हमरा दुआरि पर भांग पिसबो। हाँ, भांग पिसबी तो ओबे हमहूँ पिसबो। हाँ। सब्जी लाबि के देबो, पीबै हम सब। भांग पीबो खाली। तू हे रे, तू जे छै ना? हाँ। काल्हि गाम जियो। हाँ, हमरा कोनो बहुरिया छै घर में से हाँ, टेंशन होली नहि। खेल ले की रे संजय? चल ना, एते रहि जे की भेलै तऽ? हाँ। एते दिना रहलियै संग से भेलै। मांस आनबै? अरे माछ आनबै कि मांस आनबै? मांस लाबबै गो। दारू में मांस चाही ना। हमर कनिया जे छै, हाँ। पेड़ा तक जे छोड़ा ला, छोड़ा ला टी शर्ट आ अथी लेने पैजामा से देलियै रे। बोरा में। आ कनिया ला जे अथी लेने रहियै रे। कथी? ओ ट्रेन पर जे बिकेली आलो छछलौआ साड़ी से एहिमे छौ ना? से बैग में, झोला में। अच्छा। पैसा जे देना रही राखै ला? हाँ। सेहो एहि झोले में। भैरा फागुना राम राम। खेलै हरि, भैरा फागुन। यहाँ घर छौ। जनकपुर वाली ये। वाह। या ना। एबो। है या ना। ए, गोर लागि लेना तैसे कनिया पहिले। के परीक्षा के यान तब एबो। भैया पहिले गोर लागि लेना। है या ना। परदेसियाला भैया कते कपड़ा लै छी, धाम ने भारी लगलो हमरा। आया चलि लेलियै ये। हाँ। गोर लगै छी। निकर हौ, निकर हौ। गोर लगै छी भौजी। निकर हौ। ए, गोर लगल। गोर लगै छी भाभी। खुश रह। एक चक्कर चुनी मुँह लाइ कतऽ से लैली उठा के। पंजाब गेल रही संगे, ओटा कनमेल के 16,000 टका। एकर आदत सीखने छियै ना, धोती पहिर के, नौंगी पहिर के ई। ए, बड़का लोग रंग दै छलै रास्ता में, और से लड़का तोरी कपड़ा उतरलियै खोलि खोलि ट्रेन के पर से। हाँ। हाँ। तिरंगा के बाबू। हाँ। आ ये की लगेने छियै रंग ये? आ सुनिए न, पूछिए न जरा सके। उतरलियै, कहै छै अबीर खेलऽ लगलै लोग सब। हमर बहिन पता है, 2 दिन से बैठल निकल के जीजाजी त रंग खेलबै, यहाँ त रंगे खेल के आयल। कोना अछि भौजी बहिन अहाँके? हमर बहिन आई अबै है। गे छोरी, एने आना गे। भैया। हाँ। ऐ, ते से तोरा हमरा लाज होइ छौ। या जीजा, गोर लागे ना छौरी ओ, निकर, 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 बढ़िया दुल्हा या। आंगन में रहिया। मुहे ना नीक छै। या, ऐ, एकरा राखू ना घर का। बुआ के धाया ऐ, दिया। निकर, सुनू ना। हमर तऽ कोनो बाते नहि छै, अरे। अपन बात। संजीव, हाँ भैया। छछलौआ साड़ी एही में छै, आ छोड़ा के दे दे। छौरा देखै छी ने भोरे से रंग अबीर लागिन ढौए ला खड़ी हमरा परेशान करे। कखनो मौसी से कूद के 200 रुपया मांगे है त कखनो हमरा से 300 रुपया मांगे है। आ एकेटा तऽ बेटा छै, जते मन छै तते दियौ ने। अगर छली माँ गे बाबू जे अयतौ तऽ हम 500 रुपया लेबू। है दे देबै एक सए धिया पुता। के छै? हम एक बेर गोसाई के गोड़ी लागि ले। बहिनो आ बड़ी गोर धो चुआन के एलियै से गोसाई के गोर लागि ले। भैया, भैया ना। साइड के ठोर पानी कऽ के नीक पानी जाय। दही। हमर लोटा बियाह दे बाबू, नहि लोटा भेल, दे। कर लेतियै। हमरा लगा देने भैया। कहिया आयली? रह न। 2 दिन पहिले ही आयल के छलियै दीदी के हम जीजा जोरे होली खेलबै। बाप रे। समतोलिया लेकिन नमहर भए गेलै गो। नमहर भए गेलै, सुगा। ए, हमरा ए देरी के रह न रे। बाबू है तो हैं? छुछुनर मुँह वाला। ना छै यहाँ छोड़ा सगा मुँह तऽ लगे चुनौटिया जी खा। अच्छा, छुछुनर मुँह हाँ कहीं। ओना घुसकू। हट, माँ ओने घुमू घुसकू। भाईजी हे कथी है? ठीके अहाँके बहिन छी ना परसिया के बहिन उठा के लेल छी। आँखि में डिबिया बरैया। हाँ। हमरा डिबिया नहि बरै छै, सुपत बात पूछै छी, दुनू गोटा के मुंह नहि मिलैया। भैया कोई तो 49 ई हाथ बाबूजी का माँ जी खा छियै ना गे? हाँ तब कनि बाते हाथो ने नहि अरे, मिलैया। तोरा आरके जो कल पकोड़ा धोलिया हम गोसाई गोड़ी लागै छै। दुनू गोटा के हाइटो नहि मिलैया। हाँ? हाइट ना यहाँ मिले है। मिलैया। अपना माँ जी खा छियै, अपना बाबूजी खा है। केशो दुनू गोटा के नहि मिलैया। हमरा माँ जी खा, एकरा बाबूजी खा है। कान के बालियो ने बाप रे बाप, ये जेना गुरे कहू आर हाल खबर। हाल बड़ा खराब है। गाम के 2 बेर पटेलिए कि ने? 2 बेर ना 3 बेर पट गेलै। रामधुनी में पानि देलिए कि ने? हाँ। पूरा मस्त। करैला खेती करने भैया छै हमरा कि में ने? जोड़ा खूब करैला ना मतलब फूल फुलायल है। अरे बाप रे बाप। हमर लेकिन बियाह नहि फड़ले भेलै। नहीं है। गो हमार ना, हमहूँ प्रयास कनिया। हाँ। है ना सुनू। आय। छोड़ा सही छै ना। हाँ। अधे रास्ता से कहै छै कनी भैया के सायर संगे होली खेलबो, अपना आरके चलू ने घर, एकरा लाज होइ छै सक तऽ अपन धिया पुता छै हंसी मजाक कर नहीं दिया। दीदी नहीं। आइए जोर जुआन हमर बहिन है आई। अरे होली छै तऽ जर प्रेम के रंग। आई छोरा ई छोरा से के ई छुछुंडा मुंह वाला पर हमरा भरोसा नहीं होइए, कोई हमरा बहिन के गाल ताल पकड़ लेती तो। हमरा संग में 6 महीना रहल है छोड़ा सबके नजर एते ठंडा एते ठंडा। हाँ। केहनो विश्व सुंदरी लड़की चलि जाय पंजाब में आँखो ने ताकै छोड़ा सब, हाँ, तेहन नहीं छै। से तो लगे है बिलाई जी खा मन हुएल कनी हाँ, कनी। या ना। सुन ना, गाल नहीं छुआ दी है की? आ छुतन त हमरा हल्ला करे दीदी के तो हम बाहर लकब की। ओए, भैया भौजी कते प्रशंसा करे छै ट्रेन में कह त। लेकिन एक बात कह ना। हां कह ना। हमर जनकपुर वाली जकाँ एहि दुनिया में कोई नहीं छै हो भगवान। हमर जनकपुर वाली चांद से सुंदर, सूरज से काला, एकदम राइट। हिरनी के आँख, ओहो। ओकर कपाले जे छै जेना सावन भादो के राति अन्हार। हमरा कनिया के दांत जेना ले खिला के खेल ले। दिया। ये हाँ। तिरंगा के बाबू की? चलो अपना दुनू कनी प्यार करै छी। ए ठीके कहिया। अइया नहीं करबै, देवर सब है ना। हम लाज होइ छै। जतेक प्रशंसा राम करतै मिलन ओतेक पति है गाल में। भैया। आ गाल में हल्ला तू तो हमरा कोई है। भैया तोर तोर बियाह सुन, तोर बियाह भ गेल छौ, हमरा लाज होइ छौ। हाँ, हमर तऽ एक बेर एम्हर आब तऽ। कथी ला? उठू ना। अहाँ के नियत देखै छी हम खराब कनी। अरे बाबा बाल बच्चा वाला लोग छी, हम कमा के खाय वाला लोग छी, अहाँ दुनू गोटा। हाइट देखिए सेम मिले है ना। अरे बाप रे जोड़ी के तऽ जतेक प्रशंसा करबै ओतेक कम। नो छेबे न करल छै, हाइट में सेम मिले। नहीं छै, कनी लब धमे ना लथराय मथराय। अबीर कहाँ छै होली खेलबे? रंग अबीर नहि लए गेल छी, पंजाब से तऽ आबिते छी। जोड़ी छै लग में दोकान छै। एलै आ कंजूस कते छै? कोनो कंजूस नहि, एना सुनू कहै छी हम। हाँ कहू ना। ओना बजले से देखले सुनले से लक ठीक रहत तऽ बियाह भए जायत। बड़ी नीक लड़का छै लड़का। नहीं चाहिए हमरा एहन। अरे गाम में बीघा के बीघा जगह जमीन छै, बाप के एकेटा बेटा। एकटा रहो आ दुईटा रहो, हमरा नहीं आ चाहिए। केहन बुलंद छै, हमरो के तऽ सुखा के लकड़ी भए गेल छै। उ खेती करे वाला माटि करे वाला नहीं खेती चाहिए। पाती दिसन तऽ ले भैया। हाँ अब रामलाल भैया के सर छियै। हाँ हमरो सर छियै। संसार के सर। सर में होइ छै सजिया। हाँ तऽ नीक लगाब। नीक नियत रहत ना तऽ लगबा देब रंग। हाँ हैप्पी होली कहियो। हैप्पी होली। लिअ। अरे बाप ए, ए ए ए ए ई की कर जाए? हमहूँ अरे लगा होली खेले गे, गे, लिए। टीका लगेलियै। की करै छी गे? सुन ना टीका लगा दियै होली। हैप्पी होली, हैप्पी होली। अरे बौआ एकरे चालि नहि ई नीक के छै। छी? ई के छी? ई ई हमर मौसी छियै। ए रामलाल भैया के बौआ छी? हाँ बौआ छी। नीक रह, गोर लागली कहाँ रे? गोर तऽ लागली लेकिन ई तू की करला? तोहर मौसी हमर ई सायर सुन हेतै, ना कहै तोहर छियौ। पप्पा जरा सुन ना, काम ई करे अकर गेल चाल चलन कने ठीके लागै छौ। ई जे दोसर जे छौ बनरा मुँह वाला, छुछुनेर मुँह वाला, भैया की कहै छै गौ? चलन नहि नीक एकटा छै बात कह तऽ मौसी के, अकर बियाह भए गेल दिया तोरा पसंद भेला उएह ने भेलौ। तिरंगा हाँ कथी भेलौ रे? ई देखी ने छुछु ने आ मौसी के कते रंग लगा देलकै गाल ताल में ओए, तू जो ने दुआर पे जो। एहन आदमी छै केना कि देबै? बेटा जन्म नहि देबै। रे मजर कुआं एकरो रंग लगा दियो। हमरा आर के कहाँ रंग लगेली? देखी देखी दीदी कोना भौजी हैप्पी होली। भैया हैप्पी होली। अपना दुनू खेल में निकले बाजार खास रंग लगा देलकै। नहीं जो तोरा का अब हम हैं के दाब दे खेल नहीं जो। हैप्पी होली। भैया हमरा लगा देलकै ये। होली होली खेलो। रे बाजार खास हम अपना घर वाला जो खेलबे तब ने केकरो जोरे। हनिया जा। एकला खेल लिए से नहीं है। तखनी से मन एकरा पकड़ के जबरदस्ती हैया। रंग हमरा लगा दिया रंग। खेल नहीं है। हम नहीं सकबू। हैप्पी होली। एक लगभग एको दाबि नहि, एतऽ से जाओ तखनी से हम किछो नहि कहै छी। माय गे, अरे सुन तऽ, रखो होली होली खेलै छी। हमरा जी चपलोटा छै, बाबू एलो पंजाब से कहाँ नेलो किछो। ओए नो नो आयल छै। ऐ ने नहि आयल छियै, ने नहि आयल ले ने छियै। जाओ ने चप्पल लाए देने हौ तोरा। एगो रंग लाल लगा देने दिया। कहाँ छै तऽ? आब भीज हमरो गेल छलै घर में- रुकाइ ने पैसा देली। हमरो घर में कनिया पेड़ा ताके देते चिटही। जो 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 ले जो। हमरो जा भैया। बच्चा जो जो ए, सुन। जो बुझि गेलै। रे होली। बाबू तोहर एसी वाला चप्पल ला देलकौ। ई एसी वाला रख दे रख दे रख दे। बाजार खसौ ना राख ने जाई चप्पल। जाइ छी छोड़ा। जनकपुर वाली भाभी। नहि भाग भाग जो, भाग भाग। हमर भैया मौसी तू एलै। जो, हम नहीं जाइ छियै। एना सुनो भैया, हम जाइ छियै बुझलो ना। तू जा चल। जा जा। होले भेले हैप्पी होली भेले। अरे तिरंगा हाँ कथी लगा कर छ जाइ आइ कर। रहबै हमरा ठीक ना, फेर जा- काल्हि जा सेटिंग दिन बना भर। अरे हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। आ उ जा जा पाँच जा। कनर या उ कर ओकर बला उ कह देबै कह देबै हम करबै। सेटिंग करा लिया भैया। आ जो ने बकलेल हा नहीं मार तऽ मारन से सेटिंग वाला। केना केना बजै छै? लोग सब छै तब ने जाइ छै पंजाब खटे ला। हम ही जाबै में एहन छली जे पढ़ा लिखल छै। सुनाइए हाँ ता लागे ना तरुआ, आलू के तरुआ, कोबी के तरुआ, खमरुआ के तरुआ, परवल के तरुआ, कोबी के तरुआ, बाप रे बाप तरुआ तरुआ बनेलिए ये। हमरा कह दे, हमरा ले कहाँ कुछो एकटा चप्पल ओए, चप्पल नेने लियौ। ई भूर वाला चप्पल नेने ली। हवा लगतौ भूर बना रे। स्टाइल छै रे। हवा लगतै। गर्मी अबै है आब। आ एकरा जाओ देबै अथी बोरा में छै अथी पेंट आ जीनिस लेने आयल छै। हाँ चल। अब पाव रोटी खा नेने ली, पाव रोटी नेने ली तऽ कते नीक हेतै। पाव रे रोटी। पाव रोटी चल गेल तऽ पाव रोटी की खा खैबी? जाओ। बक ढेल आ छौरा चल। चल चल गे चल। तू कथी करै छी? जो तू सन्यास खाइ है। हमे एक दिन कहने रहिए ना। हाँ। फोन पर जे ओते कहैत रहिए। जा ना पाव रोटी खाइ है। हाँ ये। कौन कहाँ नहीं संतोलिया रंगे खेले लिया लिया। हाँ ये। जाओ ना हम कनी काल एकरा से रंग खेल लै छियै। रंग खेलबा? हाँ ला ना कनी अबीर हमरो ला ना। हे ते संतोलिया के पठा। ला। ला संतोलिया। हाँ दीदी। एने या। बाप रे ट्रेन में जे भीड़ रंग भेल नहीं जीजा के रंग खेल मन से तू आब। रंग खेलबा जो कनी खाना लगा। हेते अथी ट्रेन पर जे भीड़ रहा है। गे छौड़ी। बाप रे बाप। रंग लए क्या करो जोरे ना खेली है जीजा जोरे खेली हाँ है। जीजा जरा खेलिया हम तऽ लाइने से खेलै छी। हेते ला। तेहन लाइन से हम खेलै छियै ने बेलाइन हुए नहि दै छै साली। बाप रे साली पूरी घर वाली। देखो हम कते नीक रंग लाबने छियै। हाँ, कते नीको छै अहाँ कते जे अहाँ बाप यहाँ जेना चांदी जकाँ छटकै छै। आ कते प्रेम से लगा आहा, छै। हैप्पी हैप्पी होली होली। जीजा। अरे बाप रे बाप भेलै एहि ला अहाँके आत्मा झरै छलै यौ। दीदी रहै छै तऽ नीक से नहि लगबल रहैत रहै छै ने तऽ अखनी जेना के मन ये तेना के लगा ने। की, हाँ ताहि दुआरे लगबै छियै देखो ने। ढौआ बुड़ल रे भाय हाँ कनिया सब चललै ससुराबा। हम नहि जेबै, हम अहीं लगमे रहबै। है तेरी फगुआ छियै ये। हाँ ढौआ बुड़ल रे भाय कनिया सब चललै ससुराबा। ढौआ बुड़ल रे भाय। हैप्पी होली कहियो सब गोटा के। हैप्पी होली। हैप्पी होली। हम या जीजाजी बड़ी नीक से रंग खेलेलू से कहू ना। हाँ हम और जीजाजी एहि होलीमे बहुत नीकसँ रङ्ग खेललहुँ। अहूँ सब साली जीजा मिलके नीकसँ होली मनाबू, हमरसँ एतबे रिक्वेस्ट यऽ, झगड़ा झाँटी नहि करब। क्या रिक्वेस्ट वाली? अरे वाह, चल ना तरुआ भात खाइए गे। बाप रे बाप, हम सब जाइ छी खाइ ला, अहूँ सब खा लिअ। हैप्पी होली।